गेदाय गेदाय केहन हमर कपार जरल है, केहन गरीबा घर में जाके बियाह भ गेल से नहीं जाए। आय केहन हमर मुझौसा घर वाला है से हरदम खाय खाय करैत रह। देखै छ अखन तो सरकार सुतले है। आय लोग सब काम काज पर जाए है, काम काज करे कि केना के हमर दिन दुनिया चलत। आ एकर नींद ने टूटे है के खैता निके नुकित लेकिन कमैता नहीं, कमा खटा के आन कर देता। आ पड़ल जे है देखे तो हरा साग सब्जी खेला कई दिन हमरा भ गेल। आ से 1 रुपया ने कमा के आन के देने, हरा साग सब्जी आन के दे। आप का पड़ल है भैंस जी का ये की हाय बा बा ये भर भर दिन सुत ले रहा है के नींद नहीं टूटे है, नहीं टूटे है नींद। गे पगला गेलियै मौगी तू? पगला हम गेलियै? अरे पगला त अहाँ गेलियै, अहाँ पगला गेल छी। काचे नींद में जगा देलक हा? आई सुते सुते देहो ना दुखाए, कोहिया मर सुते सुते देहो ना दुखाए, देहो ना के तुम की करू का? पानी के जगह डंगैयै हम पोखरी में। बाजार में काम काज नहीं कर जेबै से नहीं हाय। आय काम काज हमरा से निकाल होतो। रहबा सुतले खैबा निके निकुत। आय हरा साग सब्जी के आंख देखला हमरा महीनो भ गेल होत। आ से नहीं कहियो देखै छियै खाली सब दिन आलू सोयाबीन आलू चना खा, कथि हम गाय माल छियै? गे ते घर में आलू हैबे है, आलू के तरकारी बनाना झोर द क। फिर से आलू के तरकारी, आलू के दम बना भ गेलै और कथि। ठीक है मनसा, सुतल रह, सुतल रह। जा छी हम घर से बाहर, ओमे कतौ होते केकरो घरे मांग चांग के खा लेबै, कथि हमरे पेट पहाड़ पेट में लेवा लगाला रह भूखले सुतल। त हमरा ले हमरा कहै छै हम त कतब जाके समोसा खा लेबै 10 रुपया के पेट भरि जेतै। अच्छा हम कत जाके केकरो से मांग के खा लेबै तब ठीक है। काम करे जाऊ ने भरता बनबे ने काम करे मेहनत नहीं लगै है का। आ त धोरी ढीला भ जाय 1 आध घंटा खोटे में। बियाह किया केला, बियाह किया कैला? हैं अपने अकेला रहता आठ रारुए बोइत रहता। हमरा माथा अथी नहीं भूका, माथा नहीं भूका, हमरा सुते दे नीक से। हमरा नींद लागल रहै है का भरि भरि रात हम ताश खेलै छी बैस क। गदैया गदैया वेहा त जिंदगी हा, वेहा त हा जिंदगी में एकटा कि जुए ने कि तोहा नहीं। हां गे घोड़ा तू फुनके भी हां घोड़ा का त मरबो करते, कहू भ के रहबे तू, ये घोड़ा का झोटबो करते। जे घर वाला खाली नाम के कोनो काम के नहीं रह मन करबै जुआ। हर बेर खाली बात बात पर हम जाबे थुनको भैया बतियाइत रहैया, बात कहैत रहैया का बुझौ का। काम करे हम कतऽ पर जाइए का, कतऽ जाइए? 8 घंटा खटे पड़ै है। आ अखनी धान रोपनी के सीजन है, जेबै कादो माटी में ओतऽ जोंक धोलै है टांग में, कादो देह में लग जा, पानी से छावा में लग जाए है का। आय आ 1 कट्ठा रोपै तब जाके 200 रुपया देतै। बुझियौ कोन काज के करत। पछबा बहैया माछर कटैया रही तो के नींद न होइया, बुढ़िया मान परैया, बुढ़िया मान परैया। जहिया से बुढ़िया मरलै तहिया से रहि रहि के बुढ़िया के जुआरि आबैत रहैया, याद आबैत रहैया। आ की करू, अकेले रहै छियै घर में, की करू। बेटो पुतहु छल से चलि गेल दिल्ली, आ ओ रहै छल तऽ कम से कम नीक लागै छै। आ नहि बेटा पुतहु या घर पर, नहि बुढ़िया या, मने नहि लागैत रहैया। अकेले सबटा काम काज करे पड़ैया। भैया चुनालाल भैया के छी? बमापुर वाली कन्या? हाँ। ओ के बात कहलियन की कहू ना, दालि नहीं छनि का? दालि कहाँ बनेलियै आइ? आइ दालि नहीं बनेलियै, जेहो बनेने छलियै कनी मनी खाना सेहो खा के तऽ खत्म कइए देलियै। हमरा एगो बात नहीं पता चलैया, हिनकर बेटा पुतहु कथी ला बाहर रहै छल? हिया रहते रह, ससुर के देखभाल करते रह, सेवा पानी करते रह। आय की कहू कन्या, अरे बेटा पुतहु के कहलियै से बौआ अतै चलि आ, अतऽ रहबे तऽ हमरो 2 कर खाना बना के तोहर कन्या खियात। लेकिन हमर बेटा कहलकै बाबू धिया पुता के पढ़ाई लिखाई कराबै छियै हम दिल्ली में, तो गाँव में तो बुझते छहक बहस जाए धिया पुता सब। बुझलिए पढ़ाई लिखाई कराबै है, लेकिन सासो ससुर के तो कम से कम सास तो मरिए गेलै, एगो ससुर है दिन दिन खाइ छथिन तऽ राति बनाबै छथिन, राति खाइ छथिन तऽ दिन बनाबै छथिन, कते खैबे करै छथिन। आ पुतहु जे घर में रहितन रह तऽ हिनका काई नहीं काटे पड़तन रह, अंगना बहारै छथिन, घर बहारै छथिन, बर्तन माजै छथिन, बिछाना सब अपने करै छथिन, सबटा काम हिनके करे पड़ै छै। कष्ट होइत रहैया, बेचित हाल या। कहलियन कि कष्ट जे एते होइत रहै छन तऽ कथी ला नहि हमरा हाक पारि लै छथिन, हम हिनका सबटा काम काज कऽ देल करब। देखा देखा कते दिन आय ओ नहीं तो अहाँ लगब हमर भाबो आ हम लगब अहाँके भैंसुर। लोको सब देखते अहाँ के बजायब तऽ कहते कि देखब की बात है कन जे बुढ़बा बेरी बेरी एहि कनिया के बजबै। कहलियन कि नहीं कहै छी। से लत्ती जे लगेलखिन रह सब्जी फड़लन कि नहीं कोनो? हाँ घेरा सब फड़ल है, देखै छी। हाँ घेरा सब बढ़िया फड़ल या, इएह सब घेरा तोड़ि तोड़ि के 2 दिन 3 दिन पर अपन कऽ कऽ के खाइ छी, देखै छियै। कहलियन कि घिउरा तऽ बड़का टा के भऽ गेलन हँ, बहुते लटकल छन। हाँ हाँ बहुते छै, कहाँ बेसी छै, 5 गो 6 गो छै। 5 गो 6 गो छै। हाँ देखै छियै। तऽ अकेला ई कते खैथिन, एकटा बनेथिन तऽ हिनका 2 दिन नहीं खत्म होतन। कहलियन कि 2टा तोड़ के दऽ देथिन। गेलौ कि नहीं गेलौ? अपना दुआरे लगेने छै कि यहाँ दुआरे लगेने छै? हम तर बजै छथिन। अपना घर में जब सब्जी फड़बे करैया तो हम जाउ कथी ले पैसा फेंकै ले बाजार हाट? 2टा दऽ देथिन ना। नहीं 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 नहीं, अयर से दोस्ती नहीं, साग सब्जी से दोस्ती नहीं। अरे तरकारी बनेने रहितौ रहिते तऽ यहाँ के दऽ दैतौ, ये अहाँ के लगायल वाला हम नहीं देब। नहीं नहीं लगेने छी एते महीना से लत्ती फाती ओहिमे तरकारी जे हिनका के खाबैया छन, अकेला कते खाइथिन? जाओ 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 जाओ, अयर से दोस्ती हम नहीं करै छी, अकेला हम कतबो खाओ चाहे हमर शरीरे किया नहीं जाए, हम केकरो देबै नहीं, देबै नहीं। जाओ केहन बात बजै है, आया 2 गो दऽ दैत रह तऽ की भऽ जैते रह। केहन केहन लोक सब है। देखा हे हे ओने की ताकै छ, चला निकला निकला तू, केना बजै? देख जा देख जा देख जा, हे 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 हाय आय ओने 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 जा, ओने की ताकै छ, नजर गुजर लगा देत हमरा लत्ती फती में फड़बो नहीं करत। आय आ घुरि घुरि के आँखि गुआरि गुआरि के ताकैया लत्ती फती पर। आय या तबे घिरे फड़ल या आ ताहि पर लोक सबके नजर जे रहैया टिकल। आय देखा तऽ घिरा बड़ सुन्दर सुन्दर छै फड़ल आ तब जे मांगै छै आय बड़ सख साख छै, कहै नहि छै केकर दुनवला पैर, एकरा सबके हम दऽ दियै। गे दाइ गे दाइ कते को घरे गेली कि सबके घर में छुछली लागल छलै, कहता आय कोइ नहीं हमरा कुछो देल, तरकारियो फरकारियो कहली केकरो घर से के दिया के दिया। चुना लड़का कहता बड़ घिरा उरा फरल रहे, साग सब्जी फरल रहे, जाइ छी ओकरे से 2 गो मांगि लेला। हाँ चुना लड़का का छथिन? गे दाइ गे दाइ चुना लड़का का ये दीदी बुझ कोई नहीं घरे, केकरो कोई नहीं है, कहाँ गेलै? कह तो घर द्वार खुले है या कोई नहीं? गे दाइ गे दाइ कते सुंदर घिरा फरल छै, गे my गे कते बढ़िया घिरा फरल छै, गे दैया गे दैया हाय आय बाप रे बाप कते ज्यादा फरल है के देखो त, कोई नहीं घरे आ घिरा बड़ फरल है। एक काम करे छी 2 4 गो तोड़ लेबै त थोड़ी ना कोई बुझ जेतै। आय कोई है नहीं ना, हमरा देखते के, जब देखबे नहीं करते तो बुझते के ना। एक काम करे छी भाई भाई के 2 4 गो घिरा तोड़ ले छी आ निकल जाइ छी। केना के जाओ, केना के कोई देख जाओ, कोन देख जा, एक देख चढ़ल होता है बचते बच आइट के दिया के दिया आहा घिरा गे my गे हे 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 हाँ कते निक लगते एकर तरकारी, कहता नीचा केना के चढ़ू गे दैया के दैया आय केना जाओ। नहीं जब नहीं होते तक जाए नीचे तक तुर ली। गेलै कहाँ गेलै हाँ भऽ गेलै। आब तोहर बारी तोहर बारी। कते नीक लगतै एकर सब्जी खाइ में गए। हमर मर्दबा बाजार खसबा ओना तरकारी लाबि कऽ दे तऽ की करू की करू। आइ हाँ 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 कतऽ है बहुते है ऊपर में, लेकिन ऊपर में चढ़ू केना? एकरा लऽ कऽ चलि जाइ छी एहिसँ पहिले कि कोइ आबि कऽ हमरा देख लिए। हम लऽ कऽ चलि जाइ छी। कहाँ गेलै? अब नहि छै ऊपर में गिरिया के जा ये कोई देखने लिए देखने लिए कोई हम कोई नहीं कोई नहीं के के दाय ई त ढोरबा के घर वाली है चौरा पट्टी वाली। अब बुझाइए बुढ़बा के अंगना में कोई नहीं, कते छुछुनरी है जे घिउरा चोरा के भागल जाय के तैया। देख ल ई कलाम में है से एक नंबर के मौगी चौरा पट्टी वाली छुछुनरी है। आँय आ बुढ़बा के पूरा सा घिउरा तोड़ के लेकर चलि गेली। अब है तुम बुढ़बा के कहै छियै माल जाल के सानी भूसा दऽ देलियै। अब जाइ छी उ घिरा तोड़ के चारू आ ओकरे भुजि के आइ कऽ लेब, कियाकि ओहि घिरा पर सबके नजरिया। आहि रौ बा ई तऽ घिरा के पता छै। हैं रौ बा एनियो छै, यानी कि कोई घिरा तोड़लक की? हैं देखे पड़तै हमरा, देखे पड़तै। आहि रौ तोरी के ये देखा देखा घिरा तोड़ लेलकै ना, तोड़ लेलकै ना। ये मुर्गा देखे दे, ये मुर्गा देखे दे। अरे तोरी बही ये तो चले लटकल है। देखा देखा आ तू को घिरा तोड़ लेलकै। आय बाप रे बाप, ये तू का लोग सब हमरा सोध लेलक सोध लेलक। आय ई सब घिरा तोड़ के लगा भाग गेल। देखा देखा आय हे भगवान के तोड़लकै आखिर? आय के तोड़लकै? हाँ हाँ पता चल गेल पता चल गेल। बम्मेपुर वाली आयल छल, एहि पर नजर टिकेने छल। कहैत रहे घिरा दऽ दौथ घिरा दऽ दौथ। आँय हमरा बुझाइ नहि देलियै ताहि दुआरे चोरा के तोड़ि के लऽ के गेल। अखन ते हम ओकरा बेटवा डाही सैया डाही के उकटा उकटी कऽ दै छियै। आँय है बम्मापुर वाली छियै, है बम्मापुर वाली। है है लाज शरम नहि होइया? गे तोरा स्या के कर में हेर दियौ गे, गे सैया डाही बेटवा डाही। आँय तू जे हमर घेरा तोड़ के चलि एलै हन। पहिले कथी भेलन हिनका? हानि गराइन उठा के पी गेलै। कहै छै हमरा कथी भेलै? आँय जे घेरा किया ओना कऽ के तोड़ि गेलै? हम घेरा तोड़लियै? हाँ गदाई गदाई हम कथी ला हिनकर घेरा उतारल? हम नहि तोड़लियै ना। चलू अहाँ के हम देखबै छी हमर सबटा घेरा। चलू चलू अहाँ आयल छलियै तऽ देखलियै ना घेरा लटकल छलै। चारि गो लटकल छलौ छलै ना। हाँ अखन देखाबै छी। चलो आउ देखाबै छी। हम किया हिनकर घेरा तोड़बै? हमरा कोन जरूरी छै? ई नहि कतौ घिरा है लटकल कतौ है। या देखियौ देखै छियै तोड़ल है ना ठुल्ली नंका। देखलियै ना? ये मुर्गा देखियौ, ये मुर्गा देखियौ, देखियौ देखै छियै डंटी जे है इएह में छुटल। आँय देखियौ आब कहियौ अहाँ अहाँ नहि तोड़लियै तऽ दोसर गोरा तोड़े ले तोड़े ले। लाल भैया हमरा से जे क्रिया खेथिन हम खाय ला तैयार छी। क्रिया खाइ छी झूठे के। आँय अहाँ हमरा से मांगने छलियै कि नहि? नहीं देलू तऽ यहाँ चोरी करब चोरी करब। आइ उ काटि देबै हम तऽ, अंडा कटेबै हम तऽ, खून बकर बकर के मारतै। खून कोन कटवा डाही लेलकन, कोन सैया डाही लेलकन? लाज शरम नहि होइ छौ? कथी के हल्ला है? कथी भेल कनिया? देखत तऽ एना कऽ के घिरा हमर फड़ल छै लटकल लटकल छै। आ से हमर घिरा तोड़ि लेलक। ई बम्मेपुर वाली के काज है। झूठ बोलै छथिन। ना सुनते ना एगो बात कहै छियनि हिनका। की की कहू? हम ना दुपहरवा में हां अबै छलै हिनकरे घरे। अच्छा 1000 रुपया नहीं हिनका कहने छलिन देबेला। हां तऽ वएह लाबे अबै छलियै तऽ ई कथी कहै छै ई दू चौरा पट्टी वाली नहीं हन? चौरा पट्टी वाली ढोरबा के बहू। हां हां हाली हाली घिउरा तोड़ै छलै हन। आ तोड़ के खोइछा में लेके भागल जाइ छलै। हम देखलियै तऽ कहलियै गदैया गदैया चाचा अंगना में छबे नहि छथिन आ केना ई घिउरा चोरा के भागल जाइ छै। अरे तोरी बाई यानी कि ढोरबा का बहू तोड़लक हन। हां बाप रे बाप, बुझहक बुझा कोई मौगी के छिछा बिछाई तोरे के घिरा। हां एले है ना हाली हाली दुगो के तीन गो छले के चार गो छले। ओकरा हम छोड़बै ना कनी चला तो तू हंस। हां चल तू हंस चला आ तू का लोग को के ल जेबै ओकरा पर हम पंचायती बैठेबै के बुझै है। चलो तो हम जाए से चलू तो कनी कहबे करबे कोनो समझ से बात नहीं है। गेदा गेदा ताजा ताजा घिरा तर के ललू अपना हाथ से आ एकरा जे निक से बना के तेल मसाला फोरन द के जे बने बना के खइबै त एक नंबर घी चिका लगैत रहे खइबै मिठगर मिठगर के तैया के तैया। हां जाय को जा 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 देख तू घिरा चोरा के कत्तो भाग। चलो चलो बाहर निकलो घिरा गधा छी घिरा लाओ पहिले बचन निया देखी बौआ चोरी करेला एक नंबर के चोरी है ई बेटी पुतौ के छीछा भेले है देख लिया तोर है देखै छी ई बेटी पुतौ के छीछा घर में आय उपाय नहीं है ये हां घर वाला कमाई खटा रे दोसर के जाय छै कंटाट फरकी पर चढ़ेला घिउरा झुगनी तोरे चार रुपया तू देखै में सुंदर छै कोन दुर्मतिया लागल चोरी के लिए सबके चले ले देखो तंगना में। बाप रे बाप से के कभी से ने कमा के देतो गे मौगी कहै छी कलमोगी चोरनी आ रौदा में धऽ देता देखो ओकर करनी से वाला बात है का रौदा खत्म हो गेल ओ कान सुन लिया चल छै छुछुनरी वाला हाल है का आ हमर नानी बुढ़वा फसाबै घर वाला केहन भरुआ है हां घर वाली के एक नंबर का भरुआ हैया कथी के हल्ला गुल्ला कमाई हम दिया दो चार हे हे संभाल रे इहे सिखे ने होते बच्चा की भेला की भेलै हम तो घर में सुतल छले का हल्ला गुल्ला भेला त नींद टूटल हमरा सुतल छै बियाह होई हो से उपाय करै छै की भेला बहु के पूर्ति लेखा के दै छै। सबटा घिउरा तोड़ के तोहर बहु ल आयल और कथी भेलै हमर कनिया घिया तोड़ लेते। हां तब की ई की बात तो पति त हां एहन न मौगी छै छौ सरकार एकदम सही बात कहे एकदम सही बात कहे एहन हन भाई के मर्दाबाद में आ गए गे मौगी यहाँ तू क्या भऽ गेली गे चल ए ए रे एक नंबर के ई मर्दवा एकरा कारण चोरी हम के लिए एकरा कारण मोन के करिया मर्द के मारे दू मारे दू ए चोरी के लिए नहीं खेला हम चोरी हमें उठले तू मारे छा का ए मनसा अगर तू कमा खटा के आन के जोड़ चीज के घर में जीती त दोसर के चार बम किया जैती है चोरी करा किया जीती है कहि त कने पहिले त हमरे चलते जाइ छी के चोरी करे त केकरा चलते हां बुझियो तोरा नहीं खेला गे जे खेला या सब ड्रामा नहीं खेला आ देखथि ना खेल खेलै छथि। हम जे नहीं देखती एकरा घिउरा चोरी करैत ते बमा पुरवारी से तही लड़ते रह जाथिन भरि दिन। देखथुन का जे भेले से भेले माने छी हमर गलती है कान पकड़ के माफी मांगे छी माफ कर देथुन लेकिन अब सही में कहै छी कने चार लोया एकरो थूक द दौथ की भेलै से भर भर दिन सुतल रहे है। हां गर्मी हो या सर्दी हो बरसात हो कुछ हो हां कहियो काम काज करे नहीं जाए है। अरे तोरी घर में चावल रहे त दाल नहीं दाल रहे त चार नहीं आटा त तेल नहीं ई सब कुछ नहीं रहे या केना केना के घर में जिया छी से हम ई बुझाय छी आय दोसर में जेत त भाग गेलै छोड़ के लेकिन कोना कोना के दिल पे पत्थर है कम बात रहे त ई है हैं यानी के मर्दावा स्याह कमा के के देबे ने करते त मौगी चोरी एक नंबर के कोरिया मनसा है। अरे साला ताई दुआरे हमरा माफ कर देथुन आखिरी गलती भ गेलै लेकिन आइ के बाद आई घर में हम होने रहबै। देखियो कनिया एहने एहने कोरिया कोरिया मर्दावा के बहु भेल जाइ हैं कोनो दोसर मनसा से भाग जाब बड़ा वाला जरा भाग जाब आइसक्रीम वाला जरा भाग जाब लेकिन तोरा जरा नहीं रहबो हम भिखारी जरा चल जाब कम से कम भीख मांग के खिया हमरा छोड़ के नहीं कतौ जो ये भौजी हमरा संगे चलू ना सही बात करै छी कम से एकरा से बेसी काम मुंह देखे चाहिए ना मैं ककरो घर उजरे हे तक के फायदा तोरा साथ किया जेते तोरा साथ किया तब भाग तै के की पटा के देबै तब ना अहाँ के कनिया सर सब्जी नून तेल हल्दी करतै हैं आ यहाँ कमा के नहीं देबै सही बात ई बेचारी तन चोरी चमारी करतै ना। अब हम कमेबै खटेबै का अब जे कहते कनिया हम से करे तैयार छियै। बियाह के लिए त अपना डार मजबूत के नहीं रहता कर बाद कनिया के राखी। हां काका अब जे हम जे अब कुछो भय लेकिन कमा खटा के बहू के खुश रखबै। अब ई सब काज हम नहीं करबै कोरिया बहु लगा के क्रिया खो जे तू कमा के खेबी बहू के बहू क्रिया खाइ छी हम। आज दिन के बाद जे है हम कमाय ला जेबै देहारी कमा के लेबै आ सबटा रुपया कनिया के हाथ के देबै। एगो बात अहूँ के कहब, अहाँ जे चोरा के हमरा लत्ती में से घिरा तोड़ के चलि एलियै कम से कम अहाँ के खाइए के छै त हमरा से पूछ ले, पूछ लेती या मांग ले। तो चोरी के काज कखनो नहीं करी। चोरी करे के कोई इरादा नहीं छले, हम गेल छली हिनके से मिल, अगर रहते त मांग के हम ल अइतिए, लेकिन नहीं छलखिन त तोड़ लेलिए। अब चोरा के जे लेलिए ई खेबो करतिए त पचते नहीं यहाँ के। अनकोच भ जात रह, पेट झड़ी पकड़ लेते। गलती भ गेल, माफ कर देथो। ठीक छै, अच्छा ठीक छै, ठीक कोई है, बात माफे है। लिया कनिया लिया, लावत हम ले जाइ छियै। हाय छोड़ू ना ये चाची, एक तो बेचारे घिउरा खातिर कते गाड़ी बात सुनै या, आ यहाँ केहन छी अहाँ के जुलुम लुलुम करे सपना लेखन। हां कनिया घिउरा के सब्जी हमरा बड़ नीक लागैया। जी से चाचा पानी दे के देथिन। टप जुए लागैया बेचारे के लिया। हां दे दे। हरा सब्जी नहीं या इहा घिरा खा ले। फेर चोरी वाला धंधा नहीं करो, बुझलिए? कोनो चीज लाइके हुआ त हमरा से मांग ले। काका आब ने केकरो से मांगबे ने कुछो, मनसा कमा के देते त घर में रहबे, अगर नहीं देते त छोड़ के नहर भाग जेबे। सही भाई जा, ठीक है बात है कनिया। चला काका चला। रौया अपन परिवार के देबी त ओकरा कमा खा ले। चलो चल चल पंचायती कऽ लेलखिन। देखलिए दर्शक बंधु अपने सब, देखलिए अपने सब, अरे गलती हमरे छलै। आँय परिवार है घर में, ओकरा कमा खटा के नहीं देबै, आँय घर में कमेबै नहीं, कोरिया नहीं तो रहबै तऽ घरवाली की करत? चोरिए वाला ने करत धंधा। आँय ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जेहन गलती हम केलहुँ तेहन गलती अपने सब नहीं करब। परिवार रखने छी तऽ परिवारके कमा खटा के दियौ, ताकि परिवार अहाँके खुशी रहए आ सुखी से अहाँके परिवार चले। ई नहीं कि जे ओकरा नहीं देबै कुछो आ बेचारी चोरनी के धंधा शुरू कऽ दै।